तो गाइस नमस्ते, नमस्कार, गुड मॉर्निंग, नमस्कार संपूर्ण हमर धीरज ब्लॉग यूट्यूब चैनल देखने संपूर्ण दर्शक भगवान सबके सादर प्रणाम करै छी और आइ अपने सबके हमर नया ब्लॉग वीडियो में स्वागत अछि। तऽ चली आइ हम जे छै से बहुत दिनके बाद आइ कॉलेज जा रहल छी और की की करै छी कॉलेजमे, फॉर्म सब भरै लए जाइ छी और आइ भरि दिन की की करै छी से हम अहाँ सबके देखायब आइके वीडियोमे। तऽ चली जुड़ल रही। तहिना देखियौ गाइस हम कॉलेज चलि एलियै तऽ कॉलेजके ई भीतरका सीन अहाँ सबके देखा रहल छी हम अपन कॉलेजके। तेज हो रहे हैं ठीक है। तो गाइस हमर साथी गाइस आइ जे छै से बहुत दिनके बाद हम और रणधीर दोस्त भेटलियै। तहिना जे छै साइडमे जे छै से अहाँके राजवीनो दोस्त छै। तऽ हमर एहि धीरज ब्लॉग्सके बारेमे और एहि वीडियोके बारेमे की कहै लए चाहै छी दोस्त? की कहै लए चाहै छियौ? हँ, सब गोटा सब्सक्राइब कर दियौ, है ना? सब्सक्राइब कर दू सब लोग, एक वीडियो सीडियो देख दू, दामी बनबै छै साथी भाई छै। और की कहू, मुझे भेलै तऽ ओके गाइस लाइक। तहिना गाइस हमर कॉलेजके देखू गेंदा फूल कते मस्त फुलायल छै। अहाँके जे छै फॉर्म सम भरिकऽ हमरा आरके घुमै लए चलि एली सेंट्रल मॉल। देखियौ जा रहल छै अखनी फर्म भएर यहाँ सेन्ट्रल मलतिर यसो घुम्न आएको। सेन्ट्रल मलतिर अब किन आएको भनेपछि साँच्ची भनेको नढाँटिकन मुत्न आएको यार म। साँच्ची भनेको म मुत्न आएको मान्छे नि यस्तो हो नि त। यहाँ अब यहाँ यति राम्रो वासरुम छ, माथि मस्त फ्रेसमा आनन्दले मुत्नुपर्छ कि। कहाँ छ हौ हाम्रो बाथरुम? ए लेडिज सेडिज छ अहिले, नजाम न, यहाँदेखि गइदिउँ होइन, हाम्रो मित्रसँग बोल्दिउँ त। देखियौ रणधीरके जे छै बहुते जोर अखनी पेशाब लागि गेल छै, मुतनी लागि गेल छै। तऽ सेंट्रल मॉल चलि एलियै हमरा आरके और जे छै से अहाँके जे छै से आब जेतै मुततै, हमरा आरके ताबे घुरबै फिरबै। देख से हम और रणधीर पूरा स्लार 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 स्लार। We तरह छै से आब हमरा आरके घुरि फिर कऽ जा रहल छै सेंट्रल मॉलसँ। फाइनली हमरा आरके रणधीरके रूम जायवला बाटोमे एकटा पसल छै, ओहि पसलमे जिलेबी बहुते मस्त दै देखियौ जिलेबी। आओर तहिना देखियौ एहिठिनाके जतऽ छै से अखनी जे छै से टाइमपर हमरा आरके नहि आयल छै, तैयो बनिते छै, लेकिन बहुत मस्त जिलेबी खिएलकै ओहिठिना। जे जे जिलेबी अहाँ खेलियै हमरा आरके बहुते नीक, बहुत टेस्टी लागलै जिलेबी। आ तहिना रणधीरके रूमपर चलि एलियै अखनी। तऽ हमरा आरके दुनू तीन गोटा प्लान केलियै से मासु खेबै, बहुते दिनके बाद सङ्गे बैठि कऽ खाना नहि खेने रहियै। तऽ अखनी 1 किलो मासु लेलियै हए, राजवीनो दोस्त छै। आ तकर बाद जे छै से आब जाइ छियै रूमपर आ तब चलतै ओतै खाना से। अखनी देखियौ एतऽ प्याज त्याज जे ओहिमे के देना छै। हँ, प्याज देखा ने, देखियौ प्याज भुजि रहल छै रणधीर एतऽ कुकमैन, कुकमैनमे रणधीर। तेना ओतऽ तेलके देखियौ ब्रांडे छै की उपरोमे देखियौ तेल तोरी गंधुन तेल सब राखने छै पार्टी। तेना एकर मासुके की करबी कही ने? अखन आयब पहिले मस्त तेल हम भुजबो। हँ, विथ मासु, विथ ई सब देबो मसाला, विथ पानि क्लियर। तहिना देखियौ तऽ राजवीन दोस्त जे छै से अथी की कहै छै आदि रसुन आरो थकुच रहल छै। एहिठिना देखियौ टमाटर धनिया सब कुछ देना छै। आ तहिना रणधीर दोस्त तोहरी आ बहुत दिन के बाद जे छै से आइ जे छै से रणधीर दोस्त के रूम में खाना खाइ छै, एक साथ खेबै खाना। तहिना अहाँ सबके देखियौ तऽ कोबी सोबी पूरे रूम में राखने छै, बहुत कुछ बहुत सुंदर। और चलिए अपने सब जुड़ल रही और देखै छी आइ दोस्त हमर बहुत टेस्टी जे छै से मासु बनबै छै, लेकिन आइ बहुते दिनके बाद खेबै। चलू खेबै आइ केहन बनबै छै, चलू टेस्ट करबै। तऽ अगुलका बात सब अगुल आगूमे कहै छी, अखनीके लागि क्षमा प्राप्ति। प्याजके पूरे नीकसँ भुजि भाजि कऽ ओहिमे कऽ मासु देलकै। आ मासुके जे छै से भुजतै बहुते नीकसँ, लाल होइ तक, लाल होइ तक एकरा भुजतै। मासुके देखियौ भुजैत भुजैत लाल करि देलकै और भुजा गेल छै। देखियौ की नीक लगै छै। मर मसाला मेजन सब अखनी नहि पड़लै, पड़तै। मात्र भोजन कार्यक्रम भए रहल छै अखनी, मात्र भोजन कार्यक्रम भए रहल छै। देखियौ वाओ। ठीक छै। एना देखियौ अहाँके मासु भुजल भए गेल छै, तऽ एना मसाला हालि रहल छै, नीमक देलकै, तकर बाद हल्दी तरकारी देलकै, मसाला दए देलियौ। तरकारियो मसाला दए देलकै। आब देखियौ अहाँके बुकनी गोइङ, बुकनी गोइंग टू बुकनी। बुकनी अलिक जरे जरे हालौँ होइन। के गर्दैछौ? गरम मसाला। गरम मसाला हो यो। ओन्ली स्पीक यो। This is meat masala. After that यसो हलाउनु पर्छ होइन, यसो हल्का मसला मसला मिलाउनु पर्छ। ये देखो भाई, ये देखो भाई, ये देखो भाई। वाओ। अब अब यो एहिमे देलकै अहाँके धनिया पत्ता और टमाटर। आब एकरा भुजतै। लसुन आदिको अनि यो पेस्ट, लहसुन आदि प्याज का पेस्ट ऊपर से आब आब भुजतै। लड़ना हेतै, आब 5 मिनट और तऽ पकना हेतै। वाह मेरे यार, हमर मुँहमे तऽ पानि चलि एलौ यार देख कखनी। छोन त रङ्गत। भाई रंगत देख रहे हो, रंगत। गॉड फाइनली जे छै से एक माछ ताछ के भुजल भए गेलै। आब जे छै से 2 मिनट के बाद एहिमे पानि देतै। देखियौ सेंट तऽ बहुत नीक आबि रहल छै। एकरा भुजल भए गेलै तऽ देखियौ आब एहिमे पानि देतै। दियौ मस्तसँ। वाओ, दियौ 4 गोड़ा छै जैसा नीकसँ भए जाय। म कनिए देखा न ऊपर हालबै नि त। बड़ा नाइस यार। आब फाइनली गाइस देखियौ माछ जे छै से अहाँके भए गेल अंतिम छै। चरणमे यऽ भए गेलै पूरे। देखियौ मस्त गलि गेल छै, गलि गेल छै, पूरे बनि गेल छै। आब प्याजो सब सीझ गेल छै, प्याजो प्याजो ई लहसुन चाह दै छियै ने कोनो बात। वाओ। अंतिम चरण आब छै। जल्दी कर लगा, खाना खायके मन भए रहल छै। देखियौ रणधीर, रणधीर के पोज दए दे। पोज। तो गाइस तऽ फाइनली देखियौ माछ जे छै से अहाँके रेडी भए गेलै। आब हमरा आरके बैठै छी खाना खाय लए। तेना 2टा प्लेटमे लागि गेल छै। चलू तऽ हेलो गाइस, तऽ तहिना जे छै से अहाँ सबके राति भए गेलै। तऽ भीनाजू ओतऽ देखियौ बैठल छै, तहिना सिलसिला जी ओतऽ देखियौ आ लोहिया चढ़ेलकै, एहिमे इन्होर पानि गरम करतै। और हमो भीनाजू जे छै से अखनी जे छै से बुधवारी हटिया लगै छै विराटनगरमे, ओहिठिना गेलियै तऽ अहाँके माछ नहि भेटलै, सिलसिलाके मनपसन्दके माछ। तऽ ओहिठिनसँ जे छै से अहाँके गुदरी हटिया गेलियै, गुदरी हटियामे नहि भेटलै एकटा दोकानमे। तकर बाद भीनाजू देखने रहै ओहिठिना, ओहि दोकान गेलियै तऽ भेटलै जलकपूर माछ। तऽ अहाँके 1 किलो लेलियै हमरा आरके, एलियै अखनी फाइनली मसाला तसाला रेडी करि लेना छै, इन्होर पानिमे देना छै। आब हम जाइ छी ओकरा जे छै से कने ठण्डा पानिमे धोबै माछके। तहिना माछ हम अहाँ सबके देखा रहल छी, देखियौ माछ देखियौ। आइ जे छै से आब राति भए गेलै। काल्हिमे ई वीडियो हमर जे छै से अपलोड हैत धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनल पर। तहिना जे छै से हम अहाँ सबके जे छै से देखायब केना के माछ बनबै छै और की की करै छै, माछ केहन टेस्टी रहै छै। सिलसिलाके हाथके फर्स्ट जे छै से माछ खेबै। तऽ चलू प्रक्रिया दै छी हम अहाँ सबके, अपने सब जुड़ल रहै हमर ब्लॉग वीडियो के साथ। बिना जी देखियौ शौकमे चलि गेल छै। देखियौ माछ देखियौ आब तरै छै। फर्स्टेमे तरै लए 5-7 टा देना छै, ओहिमे कर लगै छै, कर लगतै तऽ अपने ओ छोड़ि देतै तऽ उल्टेतै ओकरा। सिलसिला ओतऽ बैठल छै, देखियौ लाज भए जाइ छै ओकरा, ओ कैमरामे नहि आबै लए चाहै छै। ठीके छै, अच्छा नहि आबै लए चाहै छै तऽ नहि कोनो बात। एना जे छै से माछ जे छै सिलसिला बहुत टॉप माछ बनेने रहै और ओ सब हम वीडियो सब नहि देखाबऽ लगली, ताहिके लागि क्षमा प्राप्ति। और आइके वीडियो हमर एतै एंड होइए। तऽ नमस्कार, बाय, प्रणाम, take care all of you. और अहिना माया प्यार दियौ अपने सब धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनल के।